प्रेम से बाजू संत भगवान की। हमर मैथिली कवि कहलाए हर जेठ गोतनी क्या पूछता अपन बहिन गए अभगली। हे बहिन गए अभगली त कथी लहे तो सहोदर सफीन गए अभगली। कथी लहे तो सहोदर सफीन गए अभगली। जेठ गोतनी के पूजता गे हर जेठ गोतनी के पूजता अपन बहिन के अभगनी हे बहिन के अभगनी। कथी लगे तो हो सहोदर सफीन के अभगनी। कथी लगे तो हो सहोदर सफीन के अभगनी। जहिया सँ तू एहि घर अयले कूटनीति चक्र चलाबै छै। आओ, अपने हाथ सँ आग फूकि के गई अपन महल जलाबै छै। सहोदर के सुख छीन गे अभगनी। कथी लहत हो सहोदर सफीन गे अभगनी। कथी लहत हो सहोदर सफीन गे अभगनी। जेठ गोतनी क्या पूछता अपन बहिन गे अभगनी। कथी लहत हो सहोदर सफीन गे अभगनी। के दासी कुबरी सन चुगली रोज सुनाबै छै। एक बार होइ छौ दुई बार कहि के जे हमरो मन पतियाबै छै। एक बार होइ छौ के दुई बार कहि के हमर मन पतियाबै छै। पिपनी पर है के पिपनी पर जे डोर तीनक तीन गए अभगनी। कथी लगे तो सहोदर सफीन गे सहोदर सफीन गे। ओ जेठ गोतनी का बुझता अपन बहिन गे अभगनी। कथी लगे तो तोहर सहोदर से भीन के अभगली, कथी लहे तोहर सहोदर से भीन के। प्रेम से बाजू सदगुरुदेव की। जेठ गोतनी के बुझते अपन बहिन गई भगली, त कथी लगे तो हो सहोदर से भीन गई भगली। अंत में जजमेंट दऽ देलखिन जे तीनों कुल के तीनों दुल्हिन घर के नाश कराबै छै, एक बाप के तीनों पुत्र के तीनों लोक देखाबै छै, मनुखक रूप में लागै छै, तू जीन गई अभगली आ कथी लहे तो सहोदर सँ भीन गई अभगली। एहि बात के रामायण में उल्लेख कऽ देलखिन तुलसी बाबा जे जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना, आ जहाँ कुमति तहाँ विपत्ति निधाना। जे घर में सुमति है संपत्ति कभियो नहीं हटि सकै छै, आ जे घर में कुमति हेतै तऽ विपैतक ढेरी हेतै। एगो वकील साहब छलै, एहिमे नहि ने केओ बैठल छथि, बूढ़ा देवा। हाँ, तऽ वकील साहब के घर में सुमति नहीं रहे, केकरै से केकरै मिलान गप के नहीं रहे। असकरे वकील साहब जाए आ कोर्ट से एकदम जे जहाँ रहे लूट पटक के लाबे, परिवार में दे, आ जे किछु भेटे हुनका खाए पिया फेर सवेरे भागि जाते। वकील साहब के एक दिन पैजामा गेलै फाटि, कहलकै बड़ी मुश्किल छै। ओने से जे आबै छलखिन कोर्ट से, एगो कपड़ा दुकान पर गेल के, हे, हे सुनो जी, हे, अरे एक ठो पैजामा जो है जितना में होगा उतना कपड़ा काट के लाओ। कहलकै सर अपना ला, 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 जल्दी करो। उ बेचारा कनी नम्हरे क्या के दए देलकै। वकील साहब के तो समय रहे नहीं, किया तो भरि दिन तऽ वकील से के बात करैत करैत हुनका तऽ तबाही गुजरल रहे, आ ने पेट में भूखो लगल रहे, कहे जल्दी जाओ। उमर गेला, संध्या के बेला रहे, एगो मौलवी साहब रहे दर्जी, कहलकै हे मियाँ जी, कहलकै हाँ सर बोलिए। कहलकै देखो इसको पैजामा बना देना जल्दी, आ तब तक हम चाय पीते हैं, पान खा के आते हैं। कहलकै ठीक है लाइए, इसको बनाने में हमको कितना टाइम लगेगा। वकील साहब गेला चौक पर बैस गेलखिन, चाय आ पान जे जा जा खाइए ता मुँह के बेचारा काटि के चट पैजामा बना के दए देलखिन। वकील साहब के चपूत चपेट के देलथि आ बस लेलखिन चलि गेला। कहलखिन आहा आब काल्हि बुझाइ छै नवका पीन के चलि जेबै। बेस सवेरा जे भेलै वकील साहब स्नान केलथि, पैजामा पिन्हता तऽ पैजामा हे एतेक नमहर। कहलकै समस्या भऽ गेलै, नापो नहि देलियै, अंदाजे कपड़ो लेलियै, दर्जियो ओहिना सी देलकै, बड़ा समस्या छै, आब की करब? जँ मोड़ि के जाइ छी तऽ हमरा कस्टमर हँसत, आइ फटले हे पिन्ह के जाइ छियै आ घरक परिवार के कहि दै छियै। पत्नी के बोलेलखिन, कहलखिन इधर आओ। कहलकै क्या बात है? कहलकै देखो पैजामा जो है ना बड़ा हो गया है, इसको नाप करके एक बीत काट लेना, उसमें दो उंगली मोड़ करके छोड़ देना। कहलकै आपको तो पैजामा सूझता है, हमको यही काम है, जाइए जाइए, हमसे नहीं होगा। घर में केकरो केकरो मेल रहे ही नहीं। कहलकै पत्नी तो हमर बात नहीं रखलकै। पुतहुआ कहलकै बहू जरा सुनो सुनो। कहलकै बोलिए बाबूजी क्या बात है? कहलकै देखो एक बीत इसको कटवा देना, दो उंगली मोड़ करके अविलंब जो है ला के रख दोगी, हम आएंगे तो पहने। कहलकै बाबूजी माँ से जब नहीं हुई तो हम कहे जाएंगे, आप हमको क्या मतलब है, जाइए रहने दीजिए। जिसका बेटा के कहलकै बेटो वएह गप। वकील साहब बेचारा निराश भऽ के चलि गेला। जब जाइ छी आब तऽ फेर ओही बेर में जायब। पत्नी सोचै छै हिनके पर 16 श्रृंगार हमर छै, आइ अगर ई चलि जैथिन तऽ बड़ी समस्या भऽ जेतै। से नहि तऽ आखिर कहुना तऽ पति छियै। पैजामा लेलखिन आ टेलर के कहलकै हो सुनो एक बीत काट करके दो उंगली मोड़ करके हमको जल्दी दे दीजिए, कोई देखे नहीं हमको। तुरंते मारलकै कैंची आ बस दू अंगुरी मोर कए के आ पैजामा दऽ देलकै। बेचारी लेलकै आ काँख तरे लए जहिना चौपतल चौपतल रखल रहै तही ठाम राखि देलकै। मिलान तऽ केकरो से केकरो रहै नहि। पुतहु सोचलकै जे बाप रे, आखिर कुछो छी तऽ ससुर छी। ओहो पैजामा लेलकै आ दर्जी लग गेलै, कहलकै हे एक बीत काटि के दू अंगुरी मोर कए के दए दिअ। ओहो मारलकै कैंची, भट्ट सिन काटलकै, दू अंगुरी मोड़ गेलकै, तर दऽ चपटि के देलकै, लेलकै, भागल एलै, ओही ठाम राखि देलकै। बेटा सोचलकै बापे पर ई हमर चाय पान गुलछर्री झरै छै, आब जो नहि बाबू के बात करबै कहीं एको दू टका नहि देलकै, जुलूम छै। लेलकै गेलै, कहलकै हे टेलर जी, कहलकै हाँ एक बीत काट दीजिए, दू उंगली मोड़ कर दीजिए, तब तक हम चाय पान खा के आते हैं। होने से गेलै, हाँ अपन जाके उम्हर सिगरेट पियैया, चाय पीबैया, पान खाइया, गुटखा खाइया। मारलकै दर्जी धाँइ दऽ के काटि देलकै, चट दऽ मोड़ि देलकै आ बस मोड़ि मारि के अपन लए के चलि एला, ओहिठाम राखि देलकै। काम तमाम छै। वकील साहब एला 7 बजे शाम, कहलकै ओह बड़ी मुश्किल, कोई नहीं काम किया, ई ज्यों का त्यों रखा हुआ है। गेलखिन आ बस कांख तर ने चोरा के कोई देखे नहीं आ दर्जी कहलखिन जे इसको काट देना आ मोड़ करके आ जो है थोड़ा से पॉलिथीन में कर दोगे, हम आते हैं तब तक। मारलकै दर्जी हई हई के काटि देलकै, मोड़ि देलकै, जोड़ि देलकै, पन्नी में दए के राखि देलकै। वकील साहब ओने से घुरला, कहलकै कै ठो रुपैआ हुआ? कहलकै सर जाओ ने 2 टका दए देबै। कहलकै ठीक है जाओ दे दे। सवेर भेला बड़ा मन खुशी है, जाए तऽ अपने से एलहुँ हन काज कए के। हाँ स्नान केलखिन और पोलोथीन के जे झाड़े छै तऽ ने पेंटे छै ने पैजामे छै। एक प्रेम नहीं होने के कारण एक कपड़ा पैजामा का बर्बाद हुआ। ध्यान दीजिए, इसको कमेंट नहीं समझिए, इनको जीवन में उतारिए। जहां सुमति तहां संपत्ति नाना, और जहां कुमति वहां विपत्ति निधाना। आज यदि परिवार में प्रेम होता तो पत्नी जो पैजामा को कटवा के लाई बहू से कह देती कि हे बहू, आपके ससुर जी का कपड़ा हमने बिल्कुल क्योर करवा दिए हैं, इसमें किसी तरह की दिक्कत नहीं है, आए तो उनको दे देना, मैं रहूं या ना रहूं। न साउस के पुतोह से टोका टोकी रहे, न बेटा के पुतोह से रहे, न हुनका हुनका से रहे, केकरो से केकरो तालमेल नहीं रहे, जाहिके कारण ई दुर्गति भऽ गेल। ध्यान दीजिए, पहला जे पढ़ाई होइ छलै, आपके जे पढ़ाई भऽ रहलै है स्कूल सब में, कॉलेज सब में, तो ध्यान देबै पहिलुका पढ़ाई रहे ओ